प्रणाम सब गोटेके। आइ हम फेर खट्टर ककाक तरङ्गके तेसर कथा लऽ कऽ आयल छी। कथाक नाम अछि माछक महत्व। एना अछि कथा, सुनब। ओहि दिन माछपर शास्त्रार्थ बजरि गेल। बात भेलै कि जे खट्टर कका पोखरिसँ स्नान केने चलि आबैत रहथि। हम पुछलियनि, की खट्टर कका, माछ खाइ? खट्टर कका बजलाह, अवश्य अवश्य। कोन माछ छौ? नेबो छौ कि नहि? बाड़ीसँ नेने चलू? हम कहलियनि, केवल सिद्धान्तक दृष्टिए पूछल अछि। खट्टर कका बजलाह, तखन महा अनर्थ कयल अछि। भोजन काल ककरो पुछिऐक जे की दही खाइ? और पाछाँ कहिऐक जे केवल सिद्धान्तक दृष्टिएँ पूछल छी, ई कोनो नीक बात थिक? जँ माछक गप्प करबाक हो तँ सिद्धान्तक दृष्टिएँ करक चाही। हम, एकटा वैष्णवजी आयल छथि से सभ लोककेँ कंठी बान्हऽ कहैत छथिन। खट्टर कका, पहिने हुनक इष्ट देवता रामचन्द्र कहियो कंठी बन्हलथिन? देखह विवाहमे मीन पीन पाठिन पुराने, भरि भरि भार कहारन आने। महाराज रामचन्द्रकेँ तँ मृगियोसँ प्रेम छलनि। क्षत्रिय भऽ कऽ शिकार नहि करितथि, मांस नहि खइतथि तँ की बकरीक दूध पीबि कऽ रहितथि? अन्न शाक प्रियः शूद्रो वैश्यो दूध दधि प्रियः। मत्स्य मांस प्रिय क्षत्रि ब्राह्मणो मधुर प्रिय। और सीताजी तऽ आजन्म सौभाग्यवती रहली। माछ किएक छोड़ि दैथ? हम वैष्णवजीक सिद्धांत छनि जे माछ ककरो नहि खेबाक चाही। खट्टर कका, तखन की खेबाक चाही? काँट? हम, ओ माछके अखाद्य बुझैत छथि। खट्टर कका, से किएक? हम, ओहिमे जीव छैक तेँ। खट्टर कका, जीव तऽ वनस्पतियोमे होइत छैक। तखन माटि खाउथ। हम, अन्न और फलक दोसर बात होइत छैक। खट्टर कका, दोसर बात की होइत छैक? हम, ओकर चैतन्य प्रस्फुटित नहि रहैत छैक। खट्टर कका, से तऽ अंडोमे नहि रहैत छैक। हम, वैष्णवजीक कथ्य छनि जे मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी थिक। खट्टर कका, कदापि नहि। यदि मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी रहैत तऽ माछके के देखितै? मालजाल जकाँ सूँघि कऽ छोड़ि दैत। खयबाक चाही कि नहि, ई प्रश्न नहि उठैत। हम, तखन अपनेक की विचार? खट्टर कका, विचार इएह जे हमरा लोकनि भेड़ी बकरीक श्रेणीमे नहि छी। हम अर्थात मांसाहारी छी, शाकाहारी नहि। खट्टर कका नोसि लेलनि। नोसि भाङ्गक उपरका भागके कहल जाइ छै। नोसि लेलनि। तखन कहय लगला, एक ठाम पहुनाइमे गेलहुँ तऽ पुछलक जे दही खायब कि दूध? हम उत्तर देलियै कि दही दूधमे परस्पर विरोधक सम्बन्ध तऽ नहि छैक। हो तऽ दुनू आनि सकैत छी। तहिना मांस आओर शाकमे तऽ कोनो विरोध छैक नहि। हमरा लोकनि उभय भोजी प्राणी थिकहुँ। दूध माछ दुनूमे कोनो बातर नहि। झिंगो बेस, झिगुनियो बेस। हम, वैष्णवजी दाँतक रचनासँ सिद्ध करैत छथि जे मनुष्य वानर जकाँ शुद्ध फलाहारी जीव थिक। मांस खेबा योग्य दाँत हमरा लोकनिक अछिए नहि। खट्टर कका, अछिए नहि तखन खाइ छी कोना? हम जे माछ खाइ छी से की बिलाड़िक दाँत पैँच लऽ कऽ आनि कऽ? जहाँ धरि दाँतक प्रश्न थिक, वैष्णवजीकेँ चिन्ता करबाक कोनो प्रयोजन नहि। हँ, वेदान्तक भऽ गेलाक उत्तर तऽ लोक वेदान्ती बनिए जाइत अछि। हम, परन्तु शास्त्रक दृष्टिएँ तऽ मांसाहार। खट्टर कका, परम विहित यथार्थम पश्व सृष्टा। कोन स्मृतिक प्रमाण नहि करतैक? कोन स्मृतिक प्रमाण चाहैत छह? मनु, याज्ञवल्क्य आदि तऽ खयबा योग्य माछक नामो गना गेल छथि। हम, स्मृतिक बात जाय दिअ, जीव दयाक दृष्टिसँ विचार करू। खट्टर कका, हम जँ माछ पर दये करबैक ताहिसँ की? बगुला तऽ दया नहि करितैक, चिलहोरी तऽ नहि छोड़तैक। ओकरा खायवला बहुत जन्तु छैक। हमरा मुँहसँ छूटि कऽ सौंस घड़िया सौंस घड़ियाक मुँहमे जायत। एहिसँ माछक की उपकार हेतैक? हम, ओकर उपकार होउक वा नहि, किन्तु हमर उपकार तऽ हैत। खट्टर कका, हमर उपकार की हैत? हम, माछ मांस उत्तेजक पदार्थ होइत अछि। ओ खेलासँ मोनमे नाना प्रकारक विकार उत्पन्न होइत छैक। ताहिसँ बाँचब ताहिसँ बाँचब। खट्टर कका, तखन तऽ सुन्दर युवतीसँ विवाह नहि कए लोक 80 वर्षक कुरूपा वृद्धासँ विवाह करय, जकरा देखि कऽ मोनमे कोनो विकार नहि उठैक। हम, वैष्णव जीक आशय छनि जे माछ तामस भोजन थिक, हानिकारक। खट्टर कका, आब तोँ आयुर्वेद पर अयलाह? तखन निघंटु उठा कऽ देखह जे रोहु, कतरा, मांगुर आदि मत्स्यक की गुण छैक। हम, किन्तु खटाइ मरचाइ आदि पड़बाक कारण माछ गरु गुरुपाकी भोजन भऽ जाइत अछि। गुरुपाकी भोजन भऽ जाइत अछि। खट्टर कका, तखन तऽ सभसँ लघुपाकी वस्तु होइत अछि साबुज दाना। सएह उसीन कऽ दुनू साँझ खेबाक चाही। हम, वैष्णवजी एकटा आओर युक्ति दैत छथि। माछक उत्कट गन्धे सिद्ध करैछ जे ओ मनुष्यक स्वाभाविक खाद्य नहि। लोक जबरदस्ती तेल मसालाक योग दय ओकरा खयबा योग्य बना लैत अछि। माछमे यथार्थ स्वाद रहितैक तऽ लोक ओहिना किएक नहि खाइत? खट्टर कका, तखन वैष्णवजी ओहिना काँच ओलक टोटी किएक नहि चिबबैत छथि? एतेक विन्यास कऽ कऽ जे हलुआ पूरी बनबै छथि से सोझे गहूँमेमे किए नहि फाँकि जाइ छथि? सोझे गहूँमे किए नहि फाँकि जाइ छथि? तेल मसाला केवल माछेमे पड़ै छै कि तरकारी मात्रमे? तखन सभ पित्त माछेपर किएक? हम, वैष्णवजीक कथ्य छनि जे माछ अपवित्र स्थानमे रहैत अछि, अपवित्र वस्तु खाइत अछि, तेँ अखाद्य अछि। खट्टर कका, तखन वैष्णवजी मधु किएक खाइत छथि? मधुमाछी कहाँ कहाँ जाइत अछि, कथी कथी पर बैसैत अछि? तकरा देहसँ निचोड़ि कऽ जे मधु बहराइत अछि से जखन भविष्य, तऽ माछ तऽ भला जलक जीव थिक। हम, तखन अहिंसामे अहाँके विश्वास नहि अछि? खट्टर कका, कोना रहू? संसारमे इएह देखबामे अबैत अछि जे जीवो जीवस्य भक्षणम। प्रकृतिक नियमे छैक जे छोटका जीवके बड़का जीव खा जाइत छै। इचनाके पोठा, पोठाके सौरा, सौराके बोआर, बोआरके तिमी, तिमीके तिमिंगल। वएह मत्स्य न्याय सर्वत्र दृष्टिगोचर होइत अछि। सृष्टि सृष्टिक चक्रे हिंसा पर चलैत छै। यदि भक्षक अपना भक्षसँ प्रीत करत तऽ खायत की? हम, परन्तु एहि देशमे अहिंसा परमो धर्म। खट्टर कका, इएह धर्म तऽ हमरा लोकनिकेँ चौपट कऽ देलक। पृथ्वी पर वएह जाति जीवित रहि सकैत अछि जकरामे भक्षण करबाक सामर्थ्य छैक। यदि अहिंसाक अर्थ होइत होइक भक्ष बनि कऽ रहब तऽ सभसँ बड़का अहिंसक थिक जनेरक गाछ जे ककरो किछु नहि बिगाड़ैत छैक, जकरा मनमे अबैत छोपि लैए। हौ बाबू, हम तऽ एहन जनेर बनि कऽ बनऽके हेतु नहि तैयार छी। हम, वैष्णवजीक तात्पर्य छनि जे कोनो जीवके निरर्थक क्लेश नहि पहुँचाबक चाही। खट्टर कका, हम कहाँ क्लेश देबऽ चाहैत छियै देबऽ जाइत छियै, परन्तु जखन झोर बनि कऽ आगाँमे आबि जाइत अछि तखन ओकरा छोड़ने की लाभ? ओकरा कर्मे कर्ममे तऽ जे क्लेश सहबाक से भइए गेलै, तखन अपनो आत्माके क्लेश पहुँचाबी, एहिमे कोन बुद्धिमानी? हम, परन्तु अपना देशक जलवायु, संस्कृति आओर परम्पराके देखैत। खट्टर कका, माछ खायब परमावश्यक। माछ खास कऽ मिथिला आओर बंगालक आर्द्र भूमिमे। एहि दुआरे मैथिल आओर बंगाली कुशाग्र बुद्धि होइत अछि। कंठी बन्हने बुद्धि कुंठित भऽ जाइत अछि, तेँ अधिकांश 999 नम्बरवला संठी सन भेल रहैत अछि। यदि सभ ओहने भऽ जाय तऽ बड़का बड़का पोखरिक अधभन्ना रोहुके की हैत? धार आओर चौर सभमे जे एतेक माछ होइत अछि से व्यर्थ भऽ बन्द भऽ जेतै, व्यर्थ भऽ जायत। देशके केहन भारी आर्थिक क्षति पहुँचत, लाखो गोटाक जीविका बन्द भऽ जायत। मलाह कथी पर चाँचर उठौताह? मलाहिन कथी पर मूँगक माला पहिरतीह? कवि लोकनि की खा कऽ रस भरल पदावलीक रचना करताह? माछ गरीबक आहार आ अमीरक श्रृंगार थिक। ई छूटि गेने अनेको सनातनी प्रथा टूटि जायत। दही माछक भार बन्द भऽ जायत। पितृकर्ममे माछ मांसक भोज उठि जायत। लोक की देखि कऽ यात्रा करताह? स्त्रीगण जितियामे मड़ुआक रोटी कथी संग खेती? तखन सधवा आ विधवामे की भेद? लोक बाड़ीमे जमीरी नेबो किएक रोपत? सरिसो आमिल लऽ कऽ की करत? माछ तरबा काल जे दिव्य सुगंध वायुमंडलमे उड़ि पड़ोसियाक जीह सहबैत अछि से सौरभ कतऽ भेटत? समाजके तेहन भारी धक्का लगतैक जे मैथिल संस्कृतिक आधारशिला चूर्ण भऽ जायत, दरिभङ्गा बोधगयामे परिणत भऽ जायत आओर हमरा लोकनि बुद्धू बुद्धदेवक अनुयायी बनि जीवन यापन करब। तखन भगवतीक पूजा के करतनि? भगवान नहि करथु जे मिथिलाके एहन दिन देखऽ पड़य। खड़क हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करऽ लगला, हे भगवती, भगत लोकनि रामचंद्र जीक प्रिय निषाद के सिंधुमे डुबाबऽ चाहै छथिन। ई लाइनके फेरसँ दोबारा सुनू, बड़ी नीक लाइन छै ई। खट्टर कका हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करऽ लगला, हे भगवती, भगत लोकनि रामचंद्र जीक प्रिय निषादके विषादक सिन्धुमे डुबाबय चाहैत छथिन। हुनका लोकनिकेँ सुबुद्धि दियौन, हुनका लोकनिकेँ सुबुद्धि दियौन। पुनः हमरा दिस ताकि कऽ बजलाह, हम छी बुद्धा दुद्धा शाक्त, परम्परासँ मीनावतारक उपासक। हमर पिती मटर कका एकटा भजन गबैत रहथि, तकर किछु पद सुना दैत छियौ। हरि हरि जन्म किएक लेल, रोहु माछक मूड़ा जखन पैठ नहि भेल। मोदिनीक पलय तरल जीभ पर नहि देल, घृत महक भुजल कबय कंठमे नहि गेल। लाल लाल झिंगा जखन दाँत तर नहि गेल, लाल लाल झिंगा जखन दाँत तर नहि देल, मांगुरक झोरसँ चरणामृत नहि लेल। माछक अंडा लए जँ नैवेद्य नहि देल, माछे जखन छोड़ि देब खायब की बकलेल। सागे पात चिबेबाक छल तऽ जन्म किए लेल? हरि हरि। हम धन्य छी खट्टर काका, एकादशियो के छोड़ैत छियै कि नहि? खट्टर कका, हौ, हमर शास्त्र चलय तऽ एकादशीक कोन कथा? एकादशा पर्यन्त के नहि छोड़ी। हमरा पत्रामे तऽ दुइएटा तीथ अछि, जाहि दिन माछ भेटल से पूर्णिमा, जाहि दिन नहि भेटल से अमावस्या। हम, अलबत शाक्त हो तऽ अहाँ सन। खट्टर कका, परन्तु हौ जी, हम केवल शाक्ते नहि छी, थोड़ेक थोड़ेक सब पटलमे छी। पंचामृत लेबऽ कालमे वैष्णव, भगवतीक प्रसाद कालमे शाक्त, शिवजीक बुटीक बेरमे शैव। ई कहि खट्टर कका बुटीक आराधनामे तत्पर भऽ गेलाह। धन्यवाद। आगाँके हमहूँ नया लऽ कऽ आयब फेरसँ, ताबे तकके लेल अहाँ सबके प्रणाम।